कते दिन के बाद जाइ छी घरारी पर। घरारी कहल कि बाबू देखे के ए भराइयो देने है बाबू। तब रे एते बढ़िया घरारी पर ई पानी के खोल देने, ई पानियो तानियो न पड़लै है, सब सुखले है। पानी अभी कतऽ से ए एहि घर में से पानी अभी ना एको रति लाज बीज लगी है कि एते पैसा दऽ के भरैली है, एते महंगा माटी है आ ई केहन घरबैया है, एको रति लाज बीज न लगी छै आ पानी पूरे है घिना देने। ए ए घरबैया ए कहाँ छियै? देखो बेसी आए हम। ए हमारा उतर। कथी भेल? नहीं नहीं हम पूछे छी अहाँ सबके एक एको रति लाज बीज है कि नहीं है? है, सीधा लाजे पर चल जाइ छी। कथी भेल गा? के कथी भेला? उल्टे चोरी है ऊपरी से सीना चोरी। भेल गा कथी? भेल का कथी का होता? एको रति यहाँ सबके शर्म नहीं भेला कि एते रुपया दे के हम अपना जमीन के भरे लिया आ यहाँ सब पूरे पानी लेट्रिन के कल के पानी खोल देले छै हमरा घरारी पर। अब कते जोर से बाजी सकन, धीरे नहीं बाजी हे! सकन। नहीं नहीं ये जमीन का कोई का खा लेलक कोई। अरे कोई के खाओ ना खाओ, अपना जमीन में पानी हेराइब ना, नाला में पानी हेराइब ना, ठीक है करो भरल भरल जमीन में पानी हेराबै। है, ओय में बादाम उपजे है। बादाम उपजे चाहे परतिये रहे चाहे कुछो रहे, वैसे आप पानी केला हेरै लिया। जेना जेना के एकर जमीन सोना होवे, सोना रहे चाहे हीरा रहे, सोना हेबे करे की। नहीं, नहीं, 12 बरस में आबे है जमीन देखल है, क्यों किच किच। अरे 12 बरस में आओ चाहे 24 बरस में आओ, वहां से पानी खोल लिया कैला। की भागले खोल देली तो? घिना गेलै। घिना गेलै तो ओइमे और माटि भरा। ए माटि भरालू जरे आप पैसा कमा के हमरे घर में देले छी, अहाँ के चलते हम केले भरालू? ए तो भरालू पानी है तो सूख जाती तो। पानी से बात सूख जाती, यहाँ सब चुपचाप पानी बंद करू नहीं तो ठीक ना होय। कथी ठीक नहीं होते? कह दे छी ठीक ना होय। कथी करबै? कथी करबै? यहाँ चिन्ह लिए नहीं हमरा। कथी चिन्ह? ये नोहर आदमी के जमीन है ये। ये हमर जमीन है। हां हां। बेसी जोर से नहीं बाजू। ए चुप हो, ए अपन बेटी के संभालो। कथी बेटी के संभालो? चल तो कनी। हां हां आओ देखे छी। हां हां रुकले छी की कहै छी ना, चल त कनी खून कर देतै उल्टे पानी लेट्रिन के आ कल के गंदा पानी से बहाबैया। हम कहै छी कतऽ है लेट्रिन के पानी? ना ना ई देखी तो ई कल के पानी है कि पूरा लेट्रिन के पानी पूरा गूंजा के महकैया। कुत्ता जेहन त है, नाक हौ। जबान जबान कुत्ता कुत्ता करै छै। कुत्ता हो तो तोर सबके खानदान। ए, बेसी नहीं बाज। रे मसरुआ। ए, कथी के मसरबी? तू हमरा खानदान के पर चल गेलै। अहाँ के बेटी कथी बजिया? चीर दू। ए, की बात? ए, कहि दै छी हाथ नहीं उठा सकै छी अहाँ सब। पंचायती बैठाई हम कहि दै छी। जे बंदर न होन त बांदर से के त मुंह लगे। ए, अहाँ सब भालू लगे, भालू। जे देखी ना मुंह कारी हो। ए। भालू बुझाइए ना। आ, चुप, चुप, चुप। जिलेबी जका। जिलेबी जका। की होन है गे भालू? पंचायती बैठाई हम कहि दै छी। जतऽ बैठा बैठा ने पंचायती बैठा लू। हां ठीक ना होय। पिट ना। ए पिट ना, एकरे एगो ताकत है, दोसर को के ताकत ना है, दोसर के चूड़ी पहनले है। गु वाला पानी में उंगरा देब। ए आई के उंगरा देब हम। गे बरछी छोरा लगे देख छी केना मुंह लगबे। चुपचाप पानी बंद कर दे त ठीक रह जाए, जे हम अपन बाबू के कहे। जाओ कह देबे। हां, जाओ ककरो कोनो डर नहीं, अपन ई माटी लेवल में राखू, ई खड्डा उड्डा लेवल में राखू। पानी नहीं नहीं हमर खजिया में राजा को हां पानी गिराब के हमरा जमीन पर। त अपन खाली है त गिराब। खाली है त गिराते, एकरा जमीन में जायज नहीं खाली। त तू हो गिरो ना। हमर तो ऊंच है जमीन, तोर देखो त, नीचा हो। एते रुपया लगा के भरे लिए पूरे घरानी हमरा पानी पानी करके धर देने हवे इधर। एक ट्रैक्टर आरो भरा ले। एक ट्रैक्टर भरा ले। खसुआ एतबे दूर त ऐ समारू जबान बदर खसरा बदर खसरा नहीं करू। की वाला? अच्छा यही संस्कार दे रहे हैं। खसा भाग। ए कह दे छी औरत छी त औरत के सीमा में रहो वहां से। औरत त छी की? ठीक है यहाँ से बेना मुंह लगबे छी ना, जाय छी हम पंचायती बैठाबे। जेना कोन बाऊ हो पंचायती बा अपन। अच्छा बाऊ बाऊ केना झगड़ा करै बाऊ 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 कर। कथी भेल? केना झगड़ा करै मास्टर छै? की कहियो, देखो तो ई केहन है, कत से न कत से आके घर बना के बैठ गेल है आ हमरा जमीन पर ई जे पाली गिरब या उल्टे जली कहे त तू तू मम्मा करे ई ई ई मरकी वाला झगड़ा कर। देखो देखो तो ओकर बेटी के देखो त बड़ बजै छी वास्तव में त पानी त अबे एकरा जमीन। कहा था मैं भर खर भरे लिए 50,000 रुपया लागले भरबे में हमरा। एको रुपया एकरा से 50,000 रुपया लागल त हम कथी करू? खाली ए, जमीन सुनू त भरबे देखियौ। करू। देखो। झगड़ा नहीं करियौ। सुनू चौकी ने बोली तू सब। ओकर धार बिगाड़ भेल है त उ बोलतै की? ए कथी के धार बिगाड़? आ पानी सजे जे गिरबै छै एकरा ये जमीन नहीं, नहीं ये होलै। नहीं, नहीं, गड्ढा है त। गड्ढा है। गड्ढा है अभी त एकरा जमीन से हमर जमीन ऊपरे अथिया हबा, ऊंचे हबा। ए, सपना देखी है। सपना देखी छी कहां कतबो तू? दिमाग नहीं ऊंच रहते तो पानी तोरा में देखी जो, देखी जो, बुद्धि। खसवा जो ना। आकर गहीर है त पानी हाँ। से डुबा देबै, हैं? त कथी करती त? कह दो पानी कनका। गिरेती। तू ई अहाँ सब कहि अपना में दह। रखबे पानी ने हाँ। हैं तो भरा आलू ना तो तब ने नहीं देखै छियै ना? लेवल में लाओ लेवल में सुनै छौ कि ना अहीं बुझै छी चुप कर। जनी जाइत भऽ के कहूँ एते बस दे हैं उल्टे बिगाड़ो केने छै उल्टे अथी ए पंचायती बोला पंचायती हम बैठेबे करबे की हाँ चल गाँव में आबि पंचायती बैठेते की एकरा कनि अहाँ सब विचार करियौ ने धार बिगाड़ भेलै एकर आ कनि जमीन वाला बाजि देलकै तऽ अहाँ ओते छियै ओके उल्टे चहटने एकरा हैं कथी कहै चल छी हैं तू पंचायती आइ बैठेबे कर सुनू ना सुनू बुझलै कि ना ने हैं? सुनू भला आदमी के जे काम है के ने तऽ अपन व्यवस्था करू की एहि पानी के बुझली ने नहीं तऽ पंचायती बैठेबे करब बुझली कि ने ठीक है हम पंचायती बैठा लेब जाओ हाँ तो चल। राखू जाइ तऽ पंचायती।